गर्मीके मौसममे जे छै से गर्मी कनि बेसिए भए गेलै की। क्या बोला तूने? गर्मीके मौसममे जे छै से गर्मी कनि बेसिए भए गेलै की। जे जलेबीके भगवान बनेने छै, प्राकृतिक जलेबी, आओर ओ गाछीमे फड़ै छै, देखबै छी। आर खेतो एक ओ साइडवला खेत देखबै छी। ओहि साइडमे प्याज रोपने छलै, प्याज उखाड़लाके बाद ओहिमे माटि भरलकै, आओर जेनाकि बाउल माटि भरलकै, जेना बाउल आ माटि एकमे मिक्स रहै छै से वला भरलकै। पानि पटा रहल छै, बढ़िआँ छै। आओर गर्मीके मौसम छै जेनाकि, तऽ हैया मोटर चलै छै आओर नहायमे आइ मजा आबैवला छै। मतलब ओ वला वीडियो सब हम नहि देखायब, लेकिन आइ मतलब नहायसँ पहिले किछु देर थोड़ा मतलब एक्सप्लोर करि ली। हौवा वएह खेतमे माटि भरलकै आओर पानि पटा रहल छै। आओर यहाँ पर ई मोटर, यहाँ पर से मोटर चलै छै, हम देखबै छी। वहाँ पर मोटर चलै है, यहाँ पर मोटर चले है। और यहाँ से नल्ला है, नल्ले नल्ला है, नल्ले नल्ला है, वीडियो बन रहा है, नल्ले नल्ला है। आई देखे, आई देखे एहि साइड से। आर जेनाकि ई एहि खेतमे जा रहल छै। और अखन से नहीं तऽ लगभग 2-3 घंटा से चले है मोटर। गर्मी के मौसम में ई सब करे में जेना पानि के गिजे और में हरदम पानि और में रहे में नीक लागै छै। आ जेनाकि हम अखन अपन खेत में छियै, गाय सबके दे देने है दादी यहाँ पर चरै लए, बढ़िया लागे है जाइ छै गाय सबके। हेलो हेलो, एक बार हाय बोल दे। ओ गाय एमा हाय बोल ना, एक बार हाय बोल, हाय बोल, हाय बोल, हाय बोल। अच्छा वह तऽ हाय नहि बोललक, एकरा से पूछै छी, एकरा से जे हाय बोल, एमा हाय बोल, एमा हाय बोल ना, हाय बोलो, हाय बोलो, हाय बोलो, बोल ना। ओने कत जाइ छी, एना तक, एना, एम्हर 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 एम्हर, इधर देखो ना, इधर, ओए ले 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 ले, एम्हर हाय बोल। अरे गिरबो करबै। और देखै छियै हमर ए हमरा मारबो करतै तेरी के बक बट। और जेनाकि आमके मौसम, अरे ये गाछी सुखा गेल हमरा, ई मालदह आमके गाछी छी तऽ सुखा गेलै पूरा। दादी गे दादी, हे ई गाछी तऽ सुखा गेलै पूरा। हैया देखी ना, ई मालदह गाछी सुखा गेलो। कथी कहलियो, ई मालदह आमके गाछी तऽ सुखा गेल छै। तऽ लताम गाछी हैया। और अभी से 5 साल पहले, 5-6 साल साल पहले समथिंग, यहाँ पर जहाँ पर जरना के ढेरी है, यहाँ पर एक लताम गाछी छलै, बड़ी टाके, बड़ी विशाल छलै। तऽ बीचमे एक बेर बाढ़ि आयल छलै तऽ ओहिमे ओ गाछी भासि गेलै। तकर बाद जे छै से इहो गाछीके लगेला बहुत दिन भए गेल छै। आब केना ई की पता ई गाछीमे की भेलै देरीके, ई बढ़बे नहि करै हइ कतबो कए दिनसँ। आ एगो कटहर गाछी हइ, ई कटहर गाछीमे कहियो काल कोनो कोनो साल मात्र एगो दूगो कटहर फड़त, नहि तऽ मतलब कहै छै ने घर की मुर्गी दाल बराबर, तहिना छै गाछी, कटहर गाछी। आओरो गाछी सब यहाँ पर रोपल हइ जेनाकि। आओर इहोमे प्याज रोपने छलै, हँ इहोमे प्याज निकालि लेलकै, उखाड़ि लेलकै। आओर ओ वला जे खेतमे पानि पाटै हइ ओहोमे रोपने छलै प्याज, ओहोमे से निकालि लेलकै। मतलब कि गर्मीके मौसममे ने एहन एहन ठाममे मतलब रौदोमे घूमै आरमे एक्सप्लोर करै आरमे बढ़िआँ लागै छै। ताहि खातिर कहलियै नहाइसँ पहिले किछु एकटा छोटका वीडियो क्लिप नॉर्मलवला बना लिअ। आओर देखियौ हम देखबै छी आम गाछी तऽ ओना बहुते छै, लेकिन हमर 2टा आम गाछी हमर फेवरेट छै, हम अहाँके देखबै छी। मतलब 2टा आम नाम की छै, एकटाके हमरा मात्र नाम थाह छै, ओ मालदह गाछी छियै। हँ मालदहे एकटाके नाम थाह छै, एहि गाछीके हमरा नाम थाह नहि छै, देखबै छी। एहि गाछीके आम हमरा खाइमे बड़ नीक लागै छै। एकटा ओ मालदह आ ओहोके बड़ नीक लागै छै। आओर तकर बाद एतऽ जतेक भी गाछी यऽ हमरा खेतमे आओर ओहि साइड छै आम गाछी आओर दुआरिओ आर पे छै। ई सबके हमरा एको रत्ती नहि नीक लागै छै, लेकिन एहि गाछीके आम हमरा सबसँ नीक लागै छै। आओर ओ साइडमे जाम गाछी देखबै छी, कातोमे है आम गाछी आओर ई जाम गाछी है। एहिमे अभी तऽ जाम नहि फड़ल है, लेकिन कई दिनके बाद एहिमे बड्ड जाम फड़ै छै, बहुत ओवर। आर ई कोन गाछी है दादी गे? ई कोन आमके गाछी छियै? ई कोन आमके गाछी छियै? कोन ई गाछी कोन, ई गाछी कोन आमके गाछी छियै? ई मालदह छियै? ए हँ, इहो मालदहे आमके गाछी छियै, हमरा मालूम नहि छलै। मतलब हम कि हम नर्सरी क्लाससँ लए कऽ 5 क्लास तक हम रहल छियै गाँवेमे, गाँवेमे रहल छियै। तकर बाद जब 5 क्लासके बाद जब हम कनि बुझै लायक भेलियै तऽ हम चलि गेलियै बाजार। आ तकर बाद जे छै से हम गाँवमे ओतेक ध्याने नहि देलियै। एकर जे छै से हमरा गाँवके बारेमे ओतेक पता नहि छै, लेकिन फिर भी एखन जेनाकि हमरा टाइम भेटल छै तऽ हम एहि सब चीजके बारेमे एक्सप्लोर करैत रहै छियै, घुमैत रहै छियै। जेनाकि देखियौ, गर्मीके मौसममे एहन सब ठाँवमे अबे यार कि जेनाकि कहलहुँ ने, खेतमे माटि भरलकै, एहि वला माटि देखू, खेतमे बालूवला माटि भरलकै। बहुते गरम छै यार, एहिपर टाँगमे बहुत गरम छै बालू। तऽ कनि पानि, वाह वाह, पानि बजू। ओहो ओहो, आ आब ठण्डा भेटलै। बड्ड गरम छै। रुकू, हम देखै छी। आब जेबै तऽ आब तऽ ओतेक गरम नहि लागतै। देखबै छी, देखबै छी, देखबै छी। अरे यार, बड्ड गरम छै, गरम बड्ड लागै छै। ओ बालू छै ने, ओहने गरम बालू छै। आओर इएह खेतमे पानि पटबै छै। देखियौ, कुत्तो सबके गर्मी लागै छै। मतलब ई कहैके बाद नॉर्मली सबके गर्मी लागबे करै छै, हम वैसे ही कहि देलहुँ। अरे यार, एतऽ तऽ पानिओ गरम छै, यहाँ पर के तऽ पानिओ गरम है। कुत्तो है पानी में बैठल है, पानी के ठंडा ठंडा पानी के मजा ले खातिर। गुब्बा, ई पानि तऽ ए तऽ बाल तऽ आओर गरम छौ। गुब्बा, आ आब ठीक भेलै। देखियौ, हम देखबै छी यहाँ पर के जेनाकि पानि जा रहल है। देखै छी यहाँ पर कते गरम छै पूरा। हे देखियौ, ओ उतरि मजाक मजाक कर दे। रौद देख रहल छी एखनके धूप, कते रौद छै देखियौ। आ ई माटि बॉल माटि भरेलकै, बड्ड गरम छै यार। वाह वाह, क्या एक्टिंग कर रहा है! बड्ड गरम है। आओर इएह खेतमे अथी रोपने छलै। आ एतुका पानि ठण्डा छै। आओर इएह खेतमे छै प्याज रोपने छलै। आओर बहुत दिनसँ माटिओ नहि भरने छलै, आओर किछु इश्यू छलै एहिना, ताहि खातिर छै से एहिमे पानि पटेलकै यार। एहिमे एकटा चालियो भेटलै, जोंक जकाँ। चाली छै कि जोंक छै? चाली छै। आ ई वाला पानि ठण्डा छै, बहुत ठण्डा छै। ये वाला पानी ठंडा है, ठंडा छै पानि। गाँव सबमे ने शहरसँ बेसी मजा आबै छै। जेनाकि हम शहरमे रहल छियै, मतलब ओतेक दिन तऽ नहि रहल छियै, समथिंग कतेक साल रहल, 4 साल रहल हेबै शहरमे, आ 2 साल 3 साल की कहै छै राजविराजमे, आओर 1 साल विराटनगरमे। तऽ फिर भी गाँवमे जेहन मजा आबै छै ने, ओहन मजा शहरमे नहि आबै छै। मतलब गाँवमे बहुत, मतलब शहरमे तऽ वएह घिसल पिटल जिन्दगी रहै छै। ओहिमे की कहै छै, इसकुल जो इसकुल या, आओर एहन रौदमे, एहन पॉल्यूशनमे नहि नीक जिन्दगी रहै छै ओतऽ। जेनाकि अखन दादा पानि पटा रहल छै, मोटर लगेने है। आओर एहने एहने चीज सब घुमैमे, जेनाकि गाममे जेहन शान्ति रहै छै ने, जे पीस गाँवमे भेटै छै, ओ शान्ति नहि भेटै छै ओतऽ, की कहै छै, शहरमे। एहि खातिर मजा आबै छै गाँवमे। तब जखनिए जेनाकि हमर टेंथके एग्जाम भेलै, आओर पहिलो विराटेनगरमे रहै छलियै, तऽ टेंथके जेना एग्जाम भेलै, आओर फेरोसँ सुनलियै जे फेरो मतलब विराटेनगर जाइके या कोनो शहरे बाजारमे राखैके फिराकमे छै। हमरा तऽ मतलब अखनिए कान्हो गिरऽ लागलै, मतलब नहि नीक फील होइ छै। गाँवेमे बढ़िआँ लागै छै, मस्ती करै लए भेटै छै, मौज करै लए भेटै छै, एहन एहन चीज सब घूमैमे फिरैमे एक्सप्लोर करैमे। यहाँ पर जे पानि पट रहल है ने, ई ठंडा है, बहुत ठंडा है। बड़ी आनन्द आबै छै। लेकिन ओहि खेतमे गेल छलियै आओर हुओं पर ओ बालू है ने, बाप रे, अखनियो यदि ओहिपर पैर राखि देबै तऽ बड्ड गरम छै, जल जेतै पैर पूरा। हाँ हाँ, यहाँ का ये गरम है, सॉरी ठंडा है, ठंडा से। कतऽ गेल रे तू? कोन लड़की छी जे तोरा लाज होइ छै? एहिमे देख ना तऽ की भए गेलै, हम कोन पिन्हने छियै? नहाय से पहिले ना एहिमे मतलब पानि आर गर्मीमे पानि आर गिजै आरमे आओर थाल आरमे हरदम रहैमे गर्मी महीनामे बड़ी मजा आबै छै। ताहि खातिर नहाय से पहिले देखै छियै खेतमे घूमै छी। यहाँ सबके तऽ बालू बड्ड गरम है इम्हरके, तऽ एतुके पानि, एतुको पानि गरम भए गेलै। अब बालूमे फेरो जा रहल छै, फेरो हमर पैर झरकतै। चप्पल दे, तऽ यदि चप्पल हरा जेतै ने तऽ फेर हमरा चप्पले चप्पल देतै डंगेतै। एहिसँ पहिले ओतऽ लीटर गाछी छलै वहाँपर, आओर तकर बाद जे छै से ओ जेनाकि एक बेर ने बहुत बड़का, बहुते बहुत बड़का बिहाड़ि आयल छलै, बहुत बड़का बिहाड़ि आयल, तऽ फेर ओ गाछी जे छै से अपने मने हवामे गिर पड़लै आओर ओ तार, बिजलीके तार देखाइए, ओ बिजलीके तारो सब टूटि गेल छलै। मतलब अभीसँ 4 साल पहिलेके बात छै। आओर तकर बाद जे छै से सबसँ बड़का लीटर गाछी एगो आओर छै हमरा खेतमे, हे ई छियै सबसँ बड़का लीटर गाछी, ई भेलै। आओर एकर बाद इहोसँ बड़का लीटर गाछी एकटा आओर छै, हे ओ देख रहल छियै ओ बड़का, हँ ओ सबसँ बड़का लीटर गाछी छै। हमर दादा डॉक्टर छै आओर जेनाकि एहिसँ पहिले हमर दादा इंजीनियर छलै विराटनगरमे, अभी रिटायर भए गेल छै, आओर डॉक्टरीके पढ़ाइ पढ़ने छै। आओर ओकर बाद भी, ओकर बावजूद भी, जेनाकि हमर दादा रिटायर भऽ गेल छै अभी, ओकर बाद भी हमर दादाके, हमर दादा मतलब अभी खेती किसानी कर रहल छै। देखबै छी हमर अपन दादाके, देख रहल छियै वएह छै हमर दादा रिटायर भेलाके बाद। जेनाकि हँ इहो खेत सबमे पहिले बहुत किछु सब रोपल छलै, लेकिन अभियो रोपतै एकर बाद ओ दूटा खेतके बाद। तकर बाद इएह 4टा खेतके पाली छै। आब जाइ छी दुआरि पे, देखियौ हमरा आम भेटलै एकटा। हवा बिहाड़ि होइ छै ने, जेनाकि अखन ने कए दिनसँ, 2-3 दिनसँ पछिया हवा बहुत चलि रहल छै, पछिया हवा चलि रहल छै। आओर इएहमे लागि कऽ छै से ई आम, हमर आम गिर रहल छै। आब जे पाकतै तऽ खायलो हेतै कि नहि? मतलब सबटा आम अभियो गिर पड़तै कि खायलो हेतै यार? ई एकटा आओर भेटलै आम, हैया देखियौ। औरो छै, आओर कहाँ छै? आओर छोटका छोटका कनकिरबा सब छै, ओ सब नहि लेबै। एगो आओर इएह बड़का भेटलै, हैया वहाँ पर राखि दै छियै यार, फेक देली गाड़ीके लिए। आओर सब छै, एहि सबमे बहुते गिरल छै। जेनाकि ई आम एते नजदीकमे छै ने यार, बहुत नजदीकमे छै, लटकियो के तोड़ि सकै छै। गाँव सबमे ने जिन्दगी जियैमे बड़ी मजा आबै छै, शहरसँ बढ़िआँ। मतलब हम तऽ एखन ओते टाके नहि भेल छियै, लेकिन फिर भी हम एखन कहि रहल छी कि हम 4 साल एक्सपीरियंस हम बढ़िआँसँ ई चीज फील करने छियै जे गाँव शहरसँ, सॉरी मतलब शहरसँ बेसी शान्ति भेटै छै गाँवमे। देखबै छै कथी आओर ई कथीके कथी छियै? ई कथीके छियै? मतलब कोन गाछीके खोल, कोन गाछीके खोल छियै से हमरा कहू, सब कमेंट्समे कहू कोन गाछीके खोल छियै। What is this? जेनाकि हैया ई एगो पीपल गाछी हम देखबै छी। शनि शनि दिनके छै ने से हमरा ओना तऽ मम्मी कहैत रहै छै, फोर्स करैत रहै छै जे शनि दिनके नहा कऽ आओर एहि पीपल गाछीमे पानि पानि दै, लेकिन हम ओतेक ध्यान नहि देलहुँ। वैसे तऽ ध्यान देना चाही, बात नहि टालना चाही, लेकिन फिर भी हम एहि सब चीजमे ओतेक विश्वास नहि करै छी। अब पता नहि किया, हमरा मालूम नहि छै। ई देखै छियै, इएह छै जाम गाछ, एहिमे बड्ड जाम फड़ै छै। जाम खायमे बड़ी फेवरेट छै। लीची गाछ तखन हम कए बेर घुमलहुँ, लेकिन हम देखेलहुँ नहि लीची गाछ। इएह छै हमर लीची गाछ, इएह छै लीची गाछी। आओर एहिमे लीची, एबरी लीची मजर नहि देलकै दादीके, एबरी लीची मजर नहि देलकै। तऽ मजरो देतै ने कमसँ कम। कथी किनली? की किनलकै? हम किनलियै। के किनतै? तू किनली? नहि। अरे यार, खुलबो नहि करै छै। अच्छा, जेनाकि गोवा आरमे लोकसब अथी सन बा कहै छै, कथी कहै छै, सन बाथ लै छै। सन बाथ कहै छै, मतलब नहेलाके बाद रौद होइ छै ने, कि रौदेमे नहाइ छै। कोन ने बाथ कहै छै यार, हम भूलिओ गेलियै। सन बाथ कहै छै समथिंग एना। तहिना गाँवो शहरमे जे छै ने, यहाँ लोकसब एकटा बात रियलाइज करू, मतलब कनि सोचू जे शहर बाजार सबके जे लोकसब छै, ओसब ओहन तरहके सन बाथ लै लए जाइ छै गोवा, ओतेक दूर पैसा खर्चा करिके। लेकिन ओ सबके एतेक मालूम नहि छै, यदि वएह बात ओ लै लए अपन कोनो गाँव शहर चलि जेतै तऽ फ्रीमे भए जेतै आओर गोवासँ बेसी मजा एतै। फेरोसँ वएह खेतमे जाइ छी, जे खेतमे ठण्डा छै, पानि पड़ि रहल छै ने, वएह खेतमे जाइ छी। खेतमे जेना पानि पड़ि रहल छै। अरे यार, इहो सब हल्का हल्का गरम भए रहल छै। नहि कोनो बात, ठण्डा पानि यहाँ पर छेबे करतै। हालाँकि कनि देर गरम टाङ्ग राखै छियै, तकर बाद जे एके बेर ठण्डामे आबै छै ने, तऽ बड़ी सुकून भेटै छै, शान्ति भेटै छै। पानि जहाँ जहाँ पर अभी जा रहल है, जैसे कि देखियौ, यहाँ पर से ओ पानि आबि रहल है नल्ला से, आओर ई पानि यहाँ पर से उम्हर जा रहल छै। एहि खेत आरमे पाटि रहलै, मतलब पानि पटेलकै कि माटि भरलकै ने, ताहि खातिर ई बॉल माटि छियै, तऽ एहिके माटिके बैठबै खातिर पानि पटेलकै यऽ हमर दादाजी। हे यार, अभी देखियौ, वहाँ पर जाइ छी हम फेरोसँ। ओ कुत्ता, कुत्तो बड़ी देरसँ बैठल छै, ओ पानिके मजा लै छै। ओहो बेचारा सबके गर्मी लागै लागि रहल है, की करतै? सबके नहि रहै छै कतहु ठिकाना। जते बढ़िआँ ठिकाना भेटल, ओतय आबिके बैठ रहल बेचारा सब। देखियौ, देखै छियै कते आरामसँ बैठल है। कि बालूमे अभी पैर राखबै ने, पैरे झरकि जेतै। मतलब वैसे एहन के नहि झरकतै, कतेक गरम छै। देखियौ, यहाँ पर पानियो, यहाँ पर थाल छै ने, ई थालो गरम भऽ गेल है। देखियौ यार, गरम छै बहुत। उफ, पैर झरकि जाइ है। हम फेरो जाइ छी एक बेर, रुकू, देखै छी। उफ, ओ हो हो, फिर भी रुकै छी, रुकै छी, कते देर रहि सकै छी? ओ हो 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 हो, आब नहि रहि सकै छी। वाह, क्या एक्टिंग कर रहा है! हमर पैर बुझा रहल है की? देखियौ तऽ भैया, हमरा खुदे नहि बुझेतै, नहि बुझा रहल यऽ भैया। बालू लागल है ने, अभी एलियै थालमे से, बालू लागि गेलै, ताहि खातिर नहि बुझाइए। एहिसँ बेसी मजा छै जे मजा सब लोक सब पैसा खर्चा करके जेना गोवा जाइ छै, कतऽ कतऽ जाइ छै, कोन कोन ठाँव सब जाइ छै, ओ मजा सब, हर चीजके मजा गाँवमे छै। लेकिन ओ सबके पैसा खर्चा करैके बेसी भूत सवार छै, जाइ छै, मतलब कनि स्टैंडर्डिटी, अपने आपके स्टैंडर्ड प्रूफ करै खातिर, मतलब कते लोक सब जाइ छै, गोवा गेल, कोन कोन जगह गेल। हमरा एकटा गोवा मात्रे मालूम यऽ। लेकिन जेना सन बात भेल, आओर कोन कोन तरहके बात होइ छै, हमरा ओतेक मालूम नहि यऽ, लेकिन ओ सब चीजके मजा सबटा गाँवमे भेटत। जेना वहाँपर जाइ छै ने गोवा आर पे, लोकसब कथी करै छै, मतलब नहा लेलक तुरन्ते, कोन कोन बात लए लेलक, तकर बाद से तुरन्ते अलग अलग टाइपके दारू सब राखल रहै छै, नशालु पदार्थ सब, से सब पीलक। तऽ मेन मजा लैके तऽ ताहिके रहै छै, ताहि खातिर जाइ छै वहाँपर। हमर केला अछि जेकि आब फड़तै शायद, यहाँ बेर फड़तै। इएह राति दिनके देखैमे ईसब हमरा बढ़िआँ लागै छै, सुन्दर लागै छै, लेकिन इएह चीज सब रातिके एतेक भयङ्कर लागऽ लागै छै ने, एतेक डर हुअ लागै छै ने, की कहू। दिनके देखैमे तऽ बड़ी नीक लागै छै, लेकिन रातिके जेनाकि ई बाँस छै ने, अभी बाँस बाहरसँ, मतलब दिनमे देखै लए बढ़िआँ लागै छै कि भीतरोमे जा सकै छियै। लेकिन इएह चीज सब रातिमे जेनाकि केला गाछी भेलै, इएह चीज दिनमे देखैमे कतेक सुन्दर लागै छै, लेकिन रातिमे एहन भयङ्कर लागै छै ने की कहू। मतलब दुआरिपर टपैके मन नहि करैत रहै छै रातिके डरेसँ। आओर जेनाकि अथी सब तऽ देखने हेबै, आरमे जलेबी बहुत खेने हेबै दोकान आरमे, ओ जे रेडीमेड जलेबी रहै छै से सब बहुत खेने हेबै। लेकिन हम एकटा एखन जलेबी देखबै छी जेकि जे जलेबीके भगवान बनेने छै, प्राकृतिक जलेबी, आओर ओ गाछीमे फड़ै छै। देखबै छी ओ गाछी, देखै छियै? ई प्राकृतिक जलेबी छै। मतलब एहिमे एगो फ्रूट फल है कि जेकि जलेबिए जकाँ गोल गोल घुमै छै। एकरा सेब मतलब हमरा सबके जलेबिए कहै छै। आओर इहो जब पाकि जाइ छै ने तऽ खाइमे बड़ी नीक लागै छै, बड्ड मजा आबै छै। प्राकृतिक जलेबी हम नजदीक लए जाइ छी देखबै लए, रुकू। इएह छै रेडीमेड जलेबी गाछी, देखै छियै छोटका गोलका गोलका फल सब जे नुरियाल यऽ, इएह छै जलेबी गाछी। इहे नहि छै जलेबी गाछी, देखियौ इएह छै जलेबी गाछी। मतलब दोकान आरमे तऽ बहुत जलेबी खेने हेबै, ओ सोडा तोडा दए कऽ कनि कनि कऽ बनबै छै मिठाइ आर, लेकिन ई जलेबी एक बेर कहियो यदि कतहु भेटत अहाँ सबके एक बेर खायब। ई सेहतो खातिर बढ़िआँ होइ छै आओर खाइयोमे बहुत नीक लागै छै, टेस्टी। एलियै पछुआरमे, एखन तऽ हमर हुलिया पूरा खराब यऽ। यानि कि कहने छलहुँ एगो वीडियोमे कि किछु दिन पहिले हमर एगो कोइ दियादमे लागतै तऽ से एक्सपायर कऽ गेलखिन, आ तकर बाद वएह खातिर छै से हमरा केश कटाबऽ पड़लै। आओर इएहके लए कऽ छै से हमर हुलिया मतलब कनि हमरा नहि ठीक लागै छै, केश कटा लेने छी ताहि खातिर। आओर जेनाकि गाँव घरमे छियै अभी तऽ कहलियै ब्लॉगिंग करबै तऽ कहलियै गंजिए पिन्ह कऽ ऐसे ही जेनाकि गाँव घरके वेशभूषा रहै छै सएहमे करल जाउ, ओतेक स्टैंडर्डिटी नहि देखबै लए, मतलब नहि देखबैके छै। हम निकलि पड़लियै अपन खेत आरमे ब्लॉगिंग करै लए, एक्सप्लोरिंग करै लए। आओर कदीमा गाछ हम देखबै छी, कदीमाके लत्ती, मतलब बहुत चीज एक्सप्लोरिंग करै लए। लेकिन हम तखनसँ ई आम गाछी देखेलहुँ, लगमे नजदीक गाय देखेलहुँ, लेकिन नजदीकमे हमरा इएह चीज सब मतलब रहै छै ने, शहरी सबके जे सब शहरमे रहै छै ने ओहि सबके दिमाग हल्का कनि हरा गेल छै, जेनाकि हमर हरा गेल छै। देखबै छी आइ काल्हि कदीमाके लत्ती भेटलै, ई मतलब छै तऽ बहुत दिनसँ हमरा एखन भेटलै। छै कदीमाके लत्ती। दादी कदीमे गाछी छै ने? हँ, कदीमाके लत्ती। आ फरसी छियै, फरसी। एकर नेपालीमे कहै छै फरसी कि कदीमा? नेपालीमे कदीमाके फरसी कहै छै। आ खीराके गाछी कहाँ छै दादी? खीरा आर यहाँ पर खीरा कोन कोन छै खीरा गे? इएह छै खीरा। हँ, इएह छै खीरा गाछी। आर ओ बड़का वाला ओ फरसी यानी कि कटहरके गाछी, आर ई भेल खीराके गाछी। हँ, केला गाछी हम तखन तुम्हें एलियै यार, हमरा केना के नजर नहि पड़लै ई पीपल गाछी देखबै लए। देखियौ ई रोपलकै कि जनमलै? दादी रोपली कि जनमली? जनमलै अपने ई गाछी रोपलकै कि अपने जनमलै? ई गाछी रोपलकै कि अपने जनमलै? हँ, ए रोपलकै सएह तऽ हम कहलियै। मतलब ए देखियौ कहलकै ने दादी ओ केरा गाछीके के देखली तब हमरा लागलै कि शायद रोपल छै, लेकिन रोपल नहि छै। सॉरी, कहै छै मतलब जनमलै अपने मने नहि, ई रोपलकै। मतलब कहलकै ने दादी अभी केरा गाछी देखी तऽ हमरा लागलै शायद अपने मने जनमलै, लेकिन जनमल नहि छै ई, की कहै छै रोपलकै यऽ ऊपरसँ। मतलब गाछी काटि कऽ बीचे से तकर बाद रोपै हइ ने, तहिनाके रोपलकै यऽ एहि गाछीके। देखै छियै ई काटि कऽ ऊपरसँ रोपल है, रेडीमेड जोका टाइप, रेडीमेड टाइप। हम जलेबी गाछी देखबै छी, जे प्राकृतिक जलेबी रहै छै ने, हम जलेबी गाछी से देखबै छी। प्राकृतिक जे जलेबी रहै छै ने, जेकि अभी कहलहुँ, हम से देखबै छी ओकर तस्वीर। एलियै पछुआरमे, ये छै पछुआर केला गाछी। अरे केला गाछी आर काटि लेलकै ने? कहिया काटलकै यार, हमरा मालूम नहि छै। आर हियों पर माटि भरलकै एहिमे मतलब एम्हर ने पहिले किछु दिन पहिले लगभग 15 दिन पहिले यहाँ पर बहुत जंगल झाड़ जकाँ छलै, लेकिन यहाँ पर हमर दादाजी माटि भरलकै। आओर अभी देखैमे एहन लागै छै, मतलब अभी देखैमे एहन लागै छै किछु दिनके बाद सरियेतै, ठीक करतै। आओर ई केला गाछी कहिया काटलकै हमरो किछु मालूम नहि छै। ओहो। आओर अभी जेनाकि हम अपन घरके पछुआरमे बैठल छियै। यहाँ पर छाहरि छै, देखै छियै ऊपरमे बाँस है ने, यहाँ पर छाहरि छै, फेर बैठल छियै। आओर आब कथी मतलब एक्सप्लोर करियै, हमरा कुछ समझमे नहि आबै है। आओर यदि अहाँ सब हमर चैनल पे नया छी तऽ एकदम जोरसँ बढ़िआँसँ सब्सक्राइबके बटन दबा देब आओर लाइक करिके एकटा शेयर करि देब अपन साथीके, जेकि देखी जे अपन साथीके शेयर करि देब। आओर ओकरा इहो कहब जेकि जे तोरो आरके गोवा जाइ छी पैसा खर्चा करै लए, ओ सबटा मजा सब जते भी गोवामे मजा भेटै छौ पैसा खर्चा करिके, ओ मजा सबटा गाँवमे छै। आ इएह खातिर जे छै तू गाँव या आर गाँवमे आबिकऽ ई चीज सबके एन्जॉय ले। मतलब जे सब साथी अहाँ सबके यऽ बाजार आरमे पैसा खूबके खर्चा करल यऽ, यदि सबके पास यदि तोरा बेसी पैसा छौ तऽ हमरा दए दे, आ नहि तऽ की कहै छै यदि एन्जॉय करैके छौ तऽ गाँव चलि जा। मतलब यदि गोवा जकाँ एन्जॉय करैके छौ तऽ एतऽ गाँव चलि जा, गोवावला सबटा एन्जॉय तोरा गाँवमे भेटतौ। एहन कहिके अपन साथीके ई वीडियो शेयर करि दियौ अपन दोस्त सबके। आओर होप कि अरे यार आब की करी, होप कि अहाँ सबके वीडियो नीक लागल हैत। नहियो नीक लागल हैत तबो एकटा बढ़िआँसँ लाइक दबा दियौ आओर सब्सक्राइब कर दियौ आओर अपन साथीके शेयर करि दियौ अपन दोस्तके। आओर ओकरा ई कहि दियौ, अरे यार की गिर गेलै, ओकरा ई कहि दियौ जे जे पैसा खर्चा करिके तू गोवामे जाइ छी ने मस्ती करै लए, ओ सबटा मस्ती तोरा गाँवमे भेटतौ। फिर विदा लै छी, बाय बाय, टाटा, खुश रहू, मस्त रहू, स्वस्थ रहू, बाय।